आब देखल जाउ, मधेशवादी राजनीतिक के एकटा सबसँ मूल कारण की छै जे मधेशके साथ सदियोंसँ जे अपनेके विभेद भेल छै, मधेशके ऊपर जे बहुत तरहके अपनेके केन्द्र स्तरसँ कहल जाउ या राज्य सत्ताके तरफसँ जे समस्या सबके थुपारल गेल छै, एहिठामके जौँके तौँ अपनेके समस्या सब बाँकी छै, जे अधिकार मधेशी सब वञ्चित छै जे अधिकारसँ, ओहि अधिकार सबके लड़ाइ खातिर युवा वर्ग राजनीतिकसँ जे अलग छथिन ओहि सबके केना राजनीतिकसँ जोड़ल जाय। सब कोइके राजनीतिक अखन एहन अवस्था छै अपनेके जे कहै छै राजनीतिक सनक खराब चीज नहि होइ छै, राजनीतिकमे नहि लागी, अपन काम धन्धा करी, अपन परिवार चलाबी। लेकिन जाबत तक हम अहाँ युवा ई सोचबै जे राजनीतिक बहुत खराब चीज छियै, ताबत तक एकर कोनो समाधान नहि हेतै, नहि अपनेके अधिकार भेटत, नहि कोनो तरहके सुविधा भेटत। तऽ हमर एकेटा लक्ष्य की छै जे हमरा सन सन जते भी युवा छै मधेशमे, जे पढ़ल लिखल युवा छै, जकरा किछु देश विदेशके बारेमे ज्ञान छै, अपन मधेशके बारेमे, अपना देशके बारेमे ज्ञान छै, ओ सब राजनीतिकमे लागै। आ राजनीतिकमे लागलाके बाद तकर बाद अपन अधिकार प्राप्तिके लागि कतऽ तक लड़ऽ पड़लै, की करऽ पड़लै, से लागि कऽ करू कहि कऽ हमर सबसँ मूल उद्देश्य वएह छै जे युवा सबके आकर्षण हइ राजनीतिक प्रति, पढ़ल लिखल युवा राजनीतिकमे आबै। डॉक्टर साहब, मधेश के जनता तऽ आब ई बुझऽ लगली जे राजनीतिक सेवा नहि पेशा भऽ गेल छै। जी जरूर, एहिमे किछु कमी कमजोरी तऽ रहलै एहिसँ पहिनुकवा जे राजनीतिकमे लागल रहथिन बहुत आदमी, एहन तरहके क्रियाकलाप मधेश देखलकै। ई हम एहिमे तऽ कोनो असत्य नहि कहब जे टूट फूटके राजनीति खाली मंत्री होइ खातिर, पैसा कमबै खातिर, कोनो हिसाबसँ लफड़ा करिके अपन हम राजनीतिकमे घुसि जाउ, मंत्री बनि जाउ, पैसा कमा लिअ, तऽ ई सब चीज तऽ मधेश भोगलकै। दू दूटा मधेश आन्दोलन, एते आदमी शहादत प्राप्त केलकै, लेकिन प्राप्ति तऽ किछु नहि भेलै। तऽ पक्के ई निराशाके विषय छै। लेकिन आब आबैके दिनमे यदि सही आदमी सब राजनीतिकमे लागै छै, पढ़ल लिखल युवा सब मधेशके लागै छै, तऽ ई सब चीज अहाँके हटतै। किएकि अहाँ सही आदमी सब जाबत तक राजनीतिकमे नहि लागबै, खाली बाहर बैठ कऽ गप करबै, ताबत तक अहू चीजके मिटाबै लए सम्भव नहि छै। खाली कहबै जे ई सब खाली सत्ता या पैसा खातिर राजनीति करै छै, तऽ ई बाहर रहिके तऽ नहि हेतै। तऽ हमरा अहाँ सन आदमीके ओहिमे लागऽ पड़तै, एहि सब चीजके जते भी गलत चीज सब छै एकरा हटबै लए ओहि जगहपर तऽ पहुँचऽ पड़तै। तऽ हमर विचारसँ जते भी मधेशके पढ़ल लिखल युवा छै, जे जागरूक छै, जकरा देश विदेशके नॉलेज छै, ओ सब आबिकऽ राजनीतिकमे आ तब एहि सब चीजके साफ करी, वएह हमरो धारणा छै, ओहि कारणसँ हमहूँ आयल छियै। तऽ जब अपने के राज्य सरकार प्रदेश नंबर 2 में भ्रष्टाचार में आगू, विकास में न्यून, शिक्षा के अवस्था, स्वास्थ्य के अवस्था, ई सारा चीज जे छै से जकर एकटा सूचका अंक कहल जाइ छै बिलो छै, की देखै छी अपने? जी जी, देखल जाउ, संघीयता के जे प्रैक्टिस छै भरखर भरखर शुरू भेल छै अपना आरके मधेश कहियो या बाँकीके 6टा प्रदेशमे। समस्या एकटा हम की देख रहल छियै, राज्य सत्ता जे एखन नेकपाके जे राज्य सत्ता छै एहिठाम, ओकर 6टा प्रदेशमे जे अपनेके सरकार छै, आ हमरा सबके खाली 2 नम्बर प्रदेशमे छै। अखनियो अपनेके जे बजट हमरा आरके भेटैके चाही ओ नहि भेट रहल छै। अखनियो अपनेके भेदभाव जे छै से काठमाण्डूसँ बरकरार छै, सिंहदरबारसँ बरकरार छै। आ बदनाम करै खातिर अपनेके अपने यदि बढ़िआँसँ अथी कयल जेतै तऽ 2 नम्बर प्रदेशमे अपनेके बहुत काम भेल छै, नहि भेल छै एहन तरहके बात नहि छै। लेकिन ई नया व्यवस्था नया सिस्टम भेलाके बाद की होइ छै, अपनेके कनि दिन अपनेके काम करैमे पिकअपमे आबैमे आदमीके टाइम लगिए जाइ छै। लेकिन ई एक तरहके कुछ काम एहन भेल हेतै जे नहि होइके चाही, ई एहि बातके हम मानै छी। लेकिन जाहि हिसाबसँ हमरा सबके सरकारके 2 नम्बर प्रदेशमे बदनाम कयल गेल छै, ओहि हिसाबसँ कुछ नहि भेल छै। बहुत तरहके विकास काम भेल छै, बहुत तरहके बढ़िआँ काम सब भेल छै, लेकिन हमरा आरके जे दोसरो दर्जाके सरकार बना देने छै 6टाके अपनेके अथीमे दाँजोमे, सेहो नहि होइके चाही। राज्य जे छै ओ तऽ सबके बराबर, हमरा आरके सब कोइ कर समान रूपमे कर तीरने छियै। जते अहाँके नेकपाके 6टा प्रदेशमे प्रदेश सबके जते अधिकार छै राज्य सरकार मतलब सिंहदरबारसँ लऽ कऽ, ओतबे अधिकार हमरो सबके छै, जेकि नहि भेट रहल छै। आ खास करिके काठमाण्डू केन्द्रित मीडिया सब कुछ छै जे खाली एतबे लागल रहै छै जे केना 2 नम्बर प्रदेशके बदनाम कयल जाय। अब 2 नम्बर प्रदेशेके नहि, अपने हम तऽ कहै छियै संघीयताके बदनाम करैके पाछू किछु लोग लागल छै जे संघीयताके बदनाम कयल जाय, संघीयता एहि देशमे नहि फापलै, एकरा खतम कयल जाय। आ संघीयता खतम हेतै तऽ सबसँ बड़का अपनेके दुःख, सबसँ बड़का घाटा हमरे आरके छै, मधेशिएके छै। शरद जी, अखन जे मधेश के अवस्था छै, 2 नंबर प्रदेश के अवस्था छै, और अपने सबके पार्टी, एहि दुनू के संदर्भ जोड़ के अपने आगामी भविष्य मधेश के कोना हेतै, की विश्लेषण करऽ चाहबै? जी देखल जाउ, अब अखुनका परिस्थिति की छै, पिछला इलेक्शनमे हमसब 2 नंबर प्रदेशमे राष्ट्रीय जनता पार्टी फोरमके सरकार बनलै। अखन संजोगसँ की भेलै, हमरा आरके पार्टी एकीकरण भऽ गेलै, एक पार्टीके सरकार छै। विकास काम जे पहिनुकबा अपनेके अथीमे अखन तऽ बहुत भेल छै विकास काम। हमहूँ बहुत जगह घुमलियै, बहुत साथी भाइसँ मिललियै, बहुत तरहके अपनेके गाँव पालिकासँ लऽ कऽ नगर पालिकासँ लऽ कऽ प्रदेश तक। तऽ आब आबैवला दिनमे जब पार्टी आओर एहिसँ बेसी सशक्त भऽ कऽ जब आब खड़ा हेतै, जब पार्टी एकटा बहुत बड़का रूप लै लए जा रहल छै, समावेशी रूपमे हमरा आरके पार्टी, तऽ पक्के हम कहै छी 2 नम्बर प्रदेश नहि, हमरा सबके दायरा बढ़तै, मधेश पहाड़ हरेक जगह। आ तकर बाद जे हेतै अहाँके विकासके कामसँ लऽ कऽ जे भी मुद्दा सब बाँकी छै, जे भी अधिकारके गप सब बाँकी छै, ओहि सब पर हमसब काम करबै। आ हमरा पूरा पूर्ण विश्वास छै जे एहि मुद्दामे हमसब सफल हैब।